नमस्कार, हम बीरबल झा मिथिला लोकसँ बाजि रहल छी। संदर्भ यह छै जे प्रत्येक वर्ष हमरा लोकनि बाबा धाम जाइ छी। सुल्तानगंजसँ जल भरि कऽ बैद्यनाथ धाममे जे देवघर छै ओहिठाम बाबाके हम लोग जल अर्पित करै छियनि और हुनकासँ आराधना करै छियनि, हुनकासँ किछु मांगि रहल छी। अपनेके स्मरणमे लाबऽ चाहै छी जे बाबा कहियो विद्यापति के दरबार में जे 13वीं शताब्दी में विद्यापति ओहिठाम अवतरित भेला तो हुनका दरबार में ओ उगना बनि कऽ आयल रहथिन आ सब हुनका उगना नामसँ जपै छनि। एखन मिथिलाके स्थिति किछु खराब छै, जतेक ओकर प्रोग्रेस हेबाक चाही, जतेक डेवलपमेंट हेबाक चाही, ओ डेवलपमेंट नहि भऽ सकलैए। हमसब बाबाके जहन ठाम जा रहल छी तऽ हुनका कहियनि जे ओहि ठाम जे मिथिलामे अपने आयल रहियै उगना बनि कऽ, ओकरा केना बिसरि देलियै। हे बाबा भोला बाबा यौ, जहि मिथिला में अपने उगना बनि एलियै, ओकरा एना कोना बिसरि देलियै। तो बाबा की याद आबि जेतनि जो हो मिथिला में हम कहियो गेल रही, लेकिन बाबा पहचानते केना जे हम मिथिला से एलहुँ हेँ। तऽ ई पाग पहिर कऽ जखन जेबै ने तऽ बाबा पहचानि देता जे ई मिथिला से लैत है। ई मिथिलावासी पर विशेष कृपा हेतनि जो अपने ई पाग देखेबनि। तऽ अपने से आग्रह है जे एहि बेर पाग कमरिया बनि कऽ जाय। पाग कमरिया के मतलब भेलै, पाग बम के मतलब भेलै जे हम पाग पहिर कऽ जायब, हम पाग बम कहलायब, पाग कमरिया कहलायब। पहचानि देता बाबा जे हम ई सब मैथिल छथि आ विशेष कृपा करतथि। धन्यवाद।